ई तऽ आइ काल्हिमे फैशनमे तऽ पूरा चूर रहै हो। ई बात ठीके हो, पूरा फैशन महेंद्र में आबि गेल हो। जेना लोक कहै छै ने हँ। से आदमीमे तते परिवर्तन भऽ गेलै। चल तऽ एकरा पूछै छी जमानाके बारेमे। हँ हँ, हैं? चल चल, ठीक है। चल। एकरा से पूछल जाय जे की है। बड एकरा देखी ने, दिन प्रतिदिन बदलले जाइ छै। हँ। अपना सब जे एतने एतने रही। हँ हँ। अरे तोरी के, तू सब कहाँ आइल रौ? तोरे से तऽ महेंद्र। मिलै ला। अरे तोरी के, तोरा तब क्या हाल बा? ठीक छै? बढ़िया। तोरा हम बढ़िया। देखलियौ ने ओते से, तऽ हाँ। हम एकरा कहै छलियै, अच्छा। पूछी छोरा बड़ बदलल तदलल अरे बुझाइ यार, बात नहीं, छौ। सब जमाना केशो के के डिजाइन बना देने छी महेंद्र आइ काल्हि, की बात है? से बात नहीं बुझली। देखिए, आ जमाना के अनुसार तो चलो हाँ, पड़तै। हाँ, हाँ, और सब कुछ जुग जमाना के बारे में बता। जुग जमाना देखै छ कते बदलि गेलै, कुछ बदलल बताबऽ। बड़ बदलल। एकदम एतने टा जे की छली करियै? जी, ओहि जी। केहन छली, आइ केहन भऽ गेली। एकदम है, समझ में पता हो यार, समझ कते परिवर्तन भेल जाय है, देखै छी। हाँ। यार, दिन पर दिन समझ में नहीं आबै छै की हो रहल है, नहीं हो रहल है। कुछ हाँ, हाँ, बात परिवर्तन सही। बता कुछ ना। परिवर्तन जेना की जेना मतलब? जेना दुनिया अच्छा, केना अच्छा। बदलि गेलै, की ओहो, एकदम घरवाली शादी नहि वादी के बारे में हाँ, बात। हाँ, बिल्कुल बिल्कुल, सही बात समझ गेलौ कहलियै। तू। देखी, पहिलका जमाना में की छलै पता छै दोस्त? हाँ। बता। पहिला जमाना में देखी, पहिलका जमाना में की होइ छलै तऽ जे आदमी सब अबै छलै, लोक सब खाना उना बनबै ले, ओहो। बुझली? हाँ हाँ, तऽ बुझि पहिले गेलियै। हमसब की करै छलियै, हम की? तू बाहर से नटुआ सबके लबै छलियै नचाबै लए, नहि? हाँ, तू हाँ, तऽ जरूर, बात जरूर। सच्चे कहला। लबै छलियै कि ने? जब याद हेतौ, आदमी रहै छली हाँ, तऽ याद हेतौ ओ बात, बुझली? आइ काल्हि की ने हाँ। पहिले जमाना में आइ काल्हि जमाना में बहुते अंतर पता छौ? कह ना, कह ना। देखी, पहिले की होइ छलै हाँ। तऽ गाँव घर में लोग की करै छलै, बाहर के आदमी सबके नचबै लए लबै छलै, नहि रौ? होइते हाँ, छलै बिल्कुल, की? बिल्कुल, छलै ठीक कि है, ने? बात सही कहै छै। आइ काल्हि की होइ पता छौ? की? रौ तोरी के, पूरा परिवर्तन। आरो बहिन चोद के सचे ठीके में कहै छी। कहला, सचे देखू में में। मिले ई सब बात रो। हे, की करे, अपने गांव घर के मौगी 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 सब, छौरी सब की करतौ? हाँ। नाचि लेतौ। मतलब परिवर्तन ई भऽ गेलै जे नचनिया बजनिया बाहर सब अबै छलै तऽ आ खाना बनबैवला गाँव में के छलै। हाँ, हाँ। आब की होइ छै तऽ गाँव में के आदमी की केलक, नाचि कुछ लेलक हाँ, आ रो, बाहरे से आबि कऽ बाहर खाना से बनेलक। बात सही, सही सही कि ने? कहि रहल हो, सही, एकदम बात एकदम सही एकरे हो। कोई परिवर्तन तऽ एकरे देखिए, आइ काल्हि में आ पहिले में बहुते अंतर। बुझलियै? अपना सब तऽ स्टेशन पर उतरि गेलहुँ, लेकिन किछु तऽ पते नहि लगैया यौ। सबटा चीज बदलल बदलल लगैया। देखै छियै बड़का बड़का बिल्डिंग सब, रोड पर भीड़ भाड़ सब, बड गाड़ी सब चलै छै, नहि दोस्त? यौ, की कहू, जमाना पूरा बदलि गेलै। से तऽ अहाँ ठीके कहै छियै। देखै छियै लड़कियो सब जाड़ा महीना छै आओर छोट छोट कपड़ा पहिने छै। गाँव घरमे देखै छियै फुल ड्रेस रहै छै, स्वेटर सब, चद्दर सब ओढ़ने रहै छै। एतऽ तऽ हाफ पेंटमे चलै छै, लाजो नहि होइ छै। यौ, पहिले अहाँ देखै छियै कते भीड़ भड़क्का छै। ओ भाजी, आरामसँ चलायब से नहि? हमसब गाँव देहात से आयल छी तऽ अपना सबके करेक्टर बनबै लए से समयो बीत जायत। अपने अपने से भी जबलपुर स्टेशन पर उतरलियै? मधुबनी स्टेशन छियै। मधुबनी? हाँ। याद पड़ैया जे मधुबनी मे एगो महेंद्र भैया रहै छै। ई कोन चिड़िया के नाम छै? ए मधु महेंद्र भैया के नहि चिन्है छियै? कॉमेडियन महेंद्र यादव पूरा मधुबनी मे फेमस छै यौ। अच्छा। कतऽ देखियो नहि रहल छी किनको। बाप रे, आब कतऽ जाउ? लगैया भरि दिन समय व्यतीत भऽ जायत। चलू, जल्दी जल्दी चलू, खोजै छी तब। ओ की करबै यौ, ओ लगैया महेंद्र भैया छियै की? देखियौ तऽ। ओ जे ए, मकान महेंद्र छै? भैया, सुना सुना सुना, कतऽ छहो? सुना सुना, हमसब भुतलायल छी। प्रणाम प्रणाम। ए, प्रणाम प्रणाम, कतऽ रहौ? ए, गाँव से आयल छियै हमसब करेक्टर बनबै लए। ठीक छै ने? हाँ ठीक, तू छह ने ठीक? अरे, तू सब मधुबनी में रहो? आयल छियै, कहलियै करेक्टर बना लै छी। तोरा किछु बुझेबो नहि करैत हेतौ। ए बाप रे, सबटा चीज बदलले बदलल छै। ओकरा की कहियो, छौड़ी सब एतबे एतबे ड्रेस पहिरने छलै। अरे पागल छै तू। ठंडा छै तबो। तू सब एहि सबके चक्कर में नहीं पड़, बुझले? नहि नहि भैया, तै ने अहाँके हम खोजै छलहुँ। हाँ, एहि सबके चक्कर में नहीं पड़। देखी, जमाना एते पहिलका जमाना में कुछ नहीं पता छौ। पहिलका जमाना में देखी, सब आदमी की करै छलै? की करै छलै? अपना अपना गेट पर आदमी के खड़ा करै छलै गार्डिंग के लेल, जब उ अथी होतै। साइड भऽ जा, साइड भऽ, साइड भऽ जा। देखै छी ककरो मारि देतै। कखन कोन आदमी हेतै, कोनो पता नहीं। से तऽ तू ठीके कहलह। नहीं बुझली? देखी, पहिले लोग आदमी के खराब करै छलै गेट पर जे कुत्ता अंदर नहीं जाए। हाँ। आइ काल्हि की होइ छै पता छौ? आइ काल्हि कुत्ते के गेट पर रखै जे आदमी अंदर नहीं जाए। ओहो, तू ठीके से बात कहलह। छै। ओ तो जो, जो, छलै। हाँ, जो, जो, तू सब फेरा में नहीं पड़, जो जो जो। तऽ कोन बाटे जेबै, देखा ने दे। हाँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, जाइ छियै, जाइ छियै। की कहू दोस्त, एगो काजके लेल आयल छलहुँ हँ, काजो नहि भेल आ भूख सेहो लागि गेलियै। घर पर खाना बनि गेल हेतै, आब जायब तऽ ओहिठमन खाना खायब। तू सब हौ? हाँ महेंद्र भैया हौ। कतऽ चला? काजके लेल आयल छलहुँ हँ, ओहो नहि भेल आ भूख से लागि गेलियै। देहाती के मार सब रोडे आइ पर हो, गप तू करै तऽ छै। ठोकर मारि देने छलह साइड हमरा। में गप करबै से नहि बुझै छी, भीड़ भाड़ के सड़क छै, टाउन छै, देहाती जा, के मार जा, सब जा, जा, कतऽ से आबि गेलियै? छोड़ दे, देखह छोड़ ने, दे। ई सब पढ़ल लिखल भऽ अरे कऽ। छोड़ दे, छोड़ दे। देखी, इएह होइ छै, बुझलियै? बड़ा बड़ा शहरमे इएह होइ छै। की करबै, कहते खाना खायके बात करै छलियै, घर पर खाना खाय लए। हँ हौ, पागल भूख छै। लागि गेलै। आइ रौ, जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै से नहि पता छौ? आँय, देखी पहिले की होइ छलै पता छौ? की होइ छलैया? पहिलका जमानामे हँ की केलक लोक, हँ घर में खाना खेला हाँ। आ बाहर में जाके हगला। आ आ आब की होइ से पता छौ? की? होटल में बड़का बड़का 5 स्टार 7 स्टार होटल में खाना खेला, हँ बुझली? हाँ। आय आ घर में जाके हगला। तऽ से का बोलन जाओ, आइ सब बहुत बात होइ छै, बुझली? ओ तऽ से दुआरे तूहो सब की कर, घर में कथी करे के है, खाना नहीं खाए के है। आ हाँ। कथी करे के है, बुझली कि नहीं? हगे के है हवा घर में। कतऽ? घर में। हवा के घर में आ आ खा खाना के होटल में। हाँ, बुझली ने? ठीके कहै ठीक है, छौ। ठीक है। और सब ठीक ने? ठीक ठीक। ठीक है, जाइ तऽ छौ। चल तऽ की? ठीक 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 ठीक, बाय। बाप रे, बड़ नीक काम कर छी। कतऽ चलली अहाँ सब? क्रिकेट खेले ला जाइ छियै। क्रिकेट खेलै जाइ छियै? एकदम अति सुंदर, साइकिल से जाइ छी से। तऽ पता है अहाँ सबके एगो बात? की? पहिलका जमाना में, हाँ। अच्छा पहिलका जमाना के बात छोड़ू, अखनी धनी खावनी के आदमी सब की कहत पता है? की करे? अखनी धनी के आदमी सब की कहत, बोलू साइकिल से चल जेबै कि ने? हाँ। तऽ हे कहत की हे ई गरीब है साइकिल से जाए है, बुझलियै? हाँ। आ उ सब अपने की करे है? की करे? बुझलियै, जिम हॉल नहीं होया तऽ जिम के अंदर में जाए हाँ। आ ओहि जिम के अंदर में हाँ। एना एना पैडिल मारिया, पाइ दऽ दऽ कऽ साइकिल चलबै। से बात छै, हाँ। नहि बुझै छी अहाँ सब? कहाँ एक यौ? नंबर करै छी जे अहाँ सब साइकिल से जाइ छी। साइकिल चलाबक चाही, हाँ। स्वास्थ्यो के लेल बहुत नीक होइ छै साइकिल, बुझलियै? हाँ। ठीक है, केला क्रिकेट खेलाइ छी? हाँ, हाँ। ठीक है, जाओ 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 जाओ।